खूब खेलैत छल नेना भुटका बालबोधमे खेपटा झुटका। खूब खेलैत छल नेना भुटका बालबोधमे खेपटा झुटका। नमस्कार, आप देख रहे हैं संपूर्ण भारत न्यूज। मैं हूं ई आर यादव। अब मैं चलूंगा शुद्ध मैथिली में और मैथिली में आज मैं आप लोगों के लिए बिल्कुल जीवन से संबंधित और जीवन का जो है रूपरेखा वर्तमान में जो अभी चल रहा है उस पे जो है आज हम एक कवि के साथ हैं। तो चलू अहाँ सबके फेर हम स्वागत कऽ रहल छी और हम आइ अपना चैनल पर डॉक्टर अजय कुमार सिंह मैथिलमे बहुत नीक कवि छथि और कवि की छथि ई अभी अपन कविताके बन्द कमरामे रखने छथि और आइ हमसब माछ मारैत तकर बाद जे छै आइ टपैत पोखरिके नँघैत आ गलीमे घुसैत आइ घुसि गेल छी हम अजय कुमार जीके घरमे आ आइ ओहि कवितामे लगा देलियै हमसभ हाथ आओर देखियौ आइ की कहै छथि बच्चा बुदरुकके लेल। सबसँ पहिले तऽ हुनका जे छै स्वागत कऽ लै छी। एहि दुआरे माछक नाम लेली कि अभी पानि तानि भऽ रहल छै आ माछ ताछ धियापुता खूब मारैत हेतै, तऽ ताहि दुआरे सर अहाँके हम स्वागत करै छी। सम्पूर्ण भारतके सभी सब टीमके हमरो तरफसँ बहुत बहुत स्वागत, आभार। आ एते जे शुद्ध मैथिली बुझै छियै सर अपने, से कोनाके बुझलियै ई आ लिखबो करै छियै अहाँ मैथिलीमे, ई तऽ बड़ा कठिनक काम छै। पहिले हम लिखै छलहुँ हिन्दीमे। आओर हिन्दीमे कविता लिखिकऽ बहुत कोशिश केलियै, बहुत प्लेटफॉर्मपर हम डाललियै, मुदा सफलता नहि भेटल हिन्दीमे। फेर एकटा दीप नारायण विद्यार्थी जी छथि, ओ हमरा प्रेरित कयलनि कि नहि, अहाँ मैथिलीमे लिखू, अहाँके खूनमे मैथिली अछि, अहाँके पिताजी मैथिलीके प्रोफेसर रहल छलाह, तेँ अहाँ मैथिली लिखू, अहाँ नीक लिख सकै छी। तऽ हम शुरू केलहुँ, मैथिलीमे शुरू केलहुँ। फेर हम हुनका भेजलियै दू चारि गो कविता, तऽ ओ कहलनि जे बहुत बढ़िआँ लिखै छी, एना करू, अहाँ बाल कवितासँ शुरू करू आ एकटा पोथी जे छै से बनाउ बाल कविताके रूपमे। तऽ मोटा मोटी एक महीनामे हम 101 कविता लिखलहुँ आओर ओ एखन तक अप्रकाशित अछि। एकटा हमर मैडम छथि डॉक्टर चन्दन कुमारी, पहिले हुनकर पोथी छपतनि, ताहिके बाद जे छै से हम अपन पोथीके शुरुआत करबै। मिथिलामे ओहो बातके ध्यान रखै छियै कवि भऽ कऽ कि पहिले अधिकार पत्नीके दियै आ तकर बाद जे छै अपने। हम हमेशा पत्नीके अपनासँ आगाँ रखलियनि। हम अपनासँ पहिले हिनका पहिले बी एड करेलियनि, अपनासँ पहिले पी एच डी करबेलियनि। तऽ पोथी हम पहिले अपन कोना छपबा लैतियनि, तैँ हुनका पुनः हम आगाँ केलियनि। आ ओहुना जे छै से महिलाके मतलब आगे रखना चाही, सबके रखना चाही। अच्छा, तऽ अजय जी अपने जे छै से मैथिलमे की आइ की सुनेबै हमरा सबके आ अपन गामक लोक सबके जे छै से जतऽ सुनतै गाछी वृक्षीमे सब हँसता, तऽ की मतलब की सुनेबै बच्चा बुजुर्ग नुनूके? देखियौ, अखुनका जे परिदृश्य छै, अखुनका जे समाज छै, ताहिमे सबसँ कमी जे देखल गेलैए तऽ शिष्टाचारके अभाव भेल जा रहल छै। पहिले छलै जे बाबा पुरखा कतहु बाटमे डगहरपर कतहु किछु अपराध करैत देख लै छलखिन हँ तऽ बिना पूछने जे छै से मारि बैठै छलखिन हँ। हुनका डरे जे छै से ओ पड़ा जाइ छलैए घर। आब तऽ सीधा थाना जाइ छै। आब तऽ सीधा जे छै से थाना जाइ छै। तऽ तहीपर जे छै से एकटा हमर कविता अइ। कहियौ। तऽ हम ओकरा माय बापके बिगड़ल बेटा शीर्षक अइ। खूब खेलैत छल नेना भुटका बालबोधमे खेपटा झुटका। खूब खेलैत छल नेना भुटका बालबोधमे खेपटा झुटका। गोरहाक आगिक स्वाद नहि पूछू, तोड़ि पकाबैत मकइक भुटका। देख पड़ैत छल घरक ओर जखने निकलथि काका छोटका। जान नहि बाँचत काँपि रहल सब, पीठ पर गिरत लाठी मोटका। अर्थात काकाके देख लै छलखिन जे आबि रहल छथि तऽ ओ जे छै से पड़ा जाइ छलाह घर कि हम अपराध मकइक भुटका तोड़िकऽ ओढ़ा कऽ रहल छी आ देखता तऽ जे छै से पिटपिटा देता, तेँ ओ घरक ओर पड़ा जाइ छलाह। मुदा आब तऽ नहि ओ नेना छथि आ नहि छथि ओ बाबा पुरखा, छथि माय बापके बिगड़ल बेटा, खूब फकै छथि शिखर गुटखा। नोर हमर इन्होर बनल अछि, खोजि रहल संस्कारक धुरखा, टुकुर टुकुर सब देख रहल छथि मुँह बान्हि कऽ बाबा पुरखा, मुँह बान्हि कऽ बाबा पुरखा। एकटा आओर हम कविता सुनाबऽ चाहै छी। चूँकि पानिक जे छै से घोर अभाव भऽ गेल। अभी अपनी अभी अपना यहाँ पूरे बिहारोमे जे छै मैथिली क्षेत्रमे मतलब त्राहिमाम भऽ गेलैए। त्राहिमाम पानिक जे छै, पानिक लेल त्राहिमाम भऽ गेल छै। हम अपनो गलीसँ जे छै एहिठामक मोहल्लावासीके समरसेबुलसँ पानि दऽ रहल छी आ पूरा लेयर जे छै से नीचाँ भऽ गेल छै। तकर कारण हमही सब छी, हमही अहाँ छी। चूँकि पानिक जे छै से बहुत अधिक बर्बादी करै छियै ताहिपर अइ। तऽ सुनू, शीर्षक अइ पानिक नहि करियौ जियान। सीमित अछि पानि धरती पर, सीमित अछि पानि धरती पर, पानिक नहि करियौ जियान। हाथ जोड़ि हम विनती करै छी बौआ भुतरुक आओर सियान। चूँकि ई संसारके 1% जे छै से जल पीबै लायक छै आओर ओकरो जे छै से बहुत दुरुपयोग भऽ रहल छै। पानिए पर अछि जीवन निर्भर, पानिए पर अछि जीवन निर्भर, बाँचि रहल अछि सभक जान। जोगा कऽ रखियौ एक एक बुन्न, बाँचत भाबियोक पीढ़ीक जान। पोखरि झाँखरि सूखि रहल, चिड़ै चुनमुनके छूटै छै प्राण। पोखरि झाँखरि सूखि रहल, चिड़ै चुनमुनके छूटै छै प्राण। प्रकृतिक रक्षा मिल करब हम, इएह मनुक्खक एहि पहचान। पानिक धार घुसकैत नीचाँ। एखन देखैत हेबै जे सभटा चापाकल वगैरह सब सूखि गेलैए। चूँकि पानिके धार जे छै से लेयर जकरा कहै छी ओ नीचाँ घुसकि कऽ चलि गेलैए। पानिक धार घुसकैत नीचाँ, सुखै छै कल एकर पहिचान। आइ अगर नहि जागब हम, त्राहि त्राहि कऽ त्यागब प्राण, त्राहि त्राहि कऽ त्यागब प्राण। मतलब अजय जी, जेना अपना सब जे छै से जीवनमे उतार चढ़ाव मतलब फील करै छियै, तकलीफ मतलब महसूस करै छियै, तऽ ताहिके मैथिलीमे लिखि कऽ कविके रूपमे लिखि कऽ अहाँ समाजके लेल जे परोसलियै यऽ, ई बहुत उत्तम काम छै आ बहुत कम लोग जे छै एहिपर काम करै छै, एहिपर ध्यान दै छै। तऽ जाहि बातक लेल अहाँ जे छै ई कविके रूपमे कविता लिखलियै यऽ, अबैवला बच्चाके लेल, मिथिलामे अबैवला जे छोट बच्चा सब छै आ जे सब बुझैवला छै हुनका लेल की कहऽ चाहबै दुनू कविताके माध्यमसँ कि अपन मैथिल समाज आओर अपन जे मैथिलके लोग छी जे छै से एहि दुनू बातपर ध्यान दियौ, कनिको लाज राखि लिअ आ कनिको जे छै से पानिके बचा लिअ, की कहऽ चाहबै दर्शक सब? बिल्कुल बिल्कुल, हम इएह कहऽ चाहबै। आओर एकर मुख्य जे कारण छै से अखुनका जे छै से जनसंख्या छै। आइ विश्वमे भारत जे छै से पहिल नम्बर पर पहुँच गेल जनसंख्याके क्षेत्रमे। आओर जतेक जनसंख्या बढ़ैत जेतै तऽ संसाधन चूँकि सीमित अछि आ प्रयोग ओकर जे छै असीमित भेल जाइ छै, यानि अंग्रेजीमे अहाँ कहि सकै छी ओकरा इनकमिंगसँ बेसी आउटगोइंग भऽ गेल छै। तऽ एहिपर जाबे कंट्रोल नहि हेतै, चूँकि संसाधन सीमित छै आ ओहीमे सँ सभके लैके छै। जेना ऑक्सीजनेके बात देखियौ जे कोरोना कालमे ऑक्सीजनके की किल्लत छलै। जिनका एकटा सिलेण्डरके आवश्यकता छलनि ओ ऑक्सीजनके महत्व बुझने हेथिन जे कतेक कठिन आओर कतेक तपस्यासँ ओकरा एक एकटा सिलेण्डर भेटै छलै। सिलेण्डरके घोर अभाव भऽ गेल छलै, जे हमसभ फ्रीमे लऽ रहल छी, गाछ वृक्षसँ लऽ रहल छी, लेकिन एकर जे छै से हमसभ उपयोगिताके बिसरि रहल छी, गाछके कटाइ कऽ रहल छी। ऑक्सीजनोके तऽ संसाधन सीमित छै। यहाँ तक कि गाड़ियो जे चलै छै, गाड़ियोके ऑक्सीजन चाही तखने ओ जे छै से चलतै। आगि जलैएके लिए जे छै से ऑक्सीजन चाही, तऽ मनुक्खोके ऑक्सीजन चाही। गाड़ी चलतै तऽ गाड़ियोके ऑक्सीजन चाही, तऽ ऑक्सीजन तऽ सबके चाही। आ एक तरफ पेड़ काटि रहल छै। तऽ हमर जे पुस्तक आबि रहल अइ तऽ ओहिपर बहुत तरहक समस्याके जे छै से मने हम पूरा समाजके परिदृश्यके मे जतेक समस्या छलैए सबके ओहिमे समेटैके हम कोशिश केलियै। तो चलू आब जे छै से फेर हम कने दिनके बाद आओर किछु दिनके बाद जरूर डॉक्टर अजय जीसँ मिलब आ फेर अहाँ सबके लेल सुन्दर सुन्दर आओर मिठास कोयल जकाँ जे बोली आ कुहकैत रहै छै से वला हम अहाँके मैथिलीमे जे छै कविता लऽ कऽ आयब आ ताहि ताहि घड़िए बनल रहू। ई नहि कि हमरा बिसरि जाउ। आ मैथिलीके जते भी लोक छी, अहाँ जे छै डॉक्टर अजय बाबूके इंटरव्यूके लेल इंतजार करू आ हमसभ बहुत जल्द जे छै फेर अगिला एपिसोडमे लऽ कऽ आयब। माछ मरुआ रोटीवला सेहो सब छै हिनका लऽ, तऽ ओहिके बिसरब नहि। रो मुसहरवा मूस केना मारै छै सेहो सब छै, तऽ चिन्ता नहि करू, बनल रहू। धन्यवाद। जय हिन्द, जय हो मिथिला, जय बिहार।